नमस्कार सब साथी और भाई बहन, हम परशुराम कोरोना वायरस पर आधारित एकटा छोट अपन रचना लऽ के आयल छी। यहाँ सब सुनब, अगर सुनैत सुनैत बढ़िया लगत तऽ अपन सब साथी सब लग शेयर करब, कमेंट करब और दूर दूर तक एहि कविता के फैलावे ओतेक अपेक्षा राखैत अपन कविता अब शुरू करै छी। लिअ तऽ यहाँ सब सुनब। वायरस करोना से दुनिया भेल परेशानी, देख देख के मन से किया खुशी उड़ि रहल अछि, ई किया बुझै ले नहि सकै छियै, आँखि मे लोर गह गह भरैये, किया रोकै ले नहि सकै छियै। महामारी के रूप लेलक दुनिया मे करोना, सचेत भऽ के मस्ती मे जियू सब हमर भाइ बहिना। ई रोकबाके लेल किया विद्वान सबके कोनो चारा नहि चलैये, ई बुझै लए नहि सकै छियै, आँखिमे लोर गह गह भरैये, किया रोकै लए नहि सकै छियै। कोइ छै करोनाके शिकार बनल, कोइ एहि दुनियासँ हाथ धोइ चलल, ई सब देख हुरकि हुरकिके दिलमे किया चोट मारि रहल अछि, ई बाढ़ि किनका कखन एतै से बुझै लए नहि सकै छियै। आँखिमे लोर गह गह भरैए, किया रोकै लए नहि सकै छियै। कोइ छै मौज मस्तीमे, कोइ लोर बहा रहल अछि। भगवानके लीला देखके हमर मन भीतरे भीतर किया कानि रहल अछि। ई सब बुझै लए नहि सकै छियै। आँखिमे लोर गह गह भरैए, किया रोकै लए नहि सकै छियै। कोना के चलब, कोना के जियब, की हैत हम सबके गति। करोनाके कारणसँ मानव जीवनके किया भऽ रहल अछि क्षति। ई सब प्रकृति प्रक्रिया छियै, बुझलो पर किया बुझै लए नहि सकै छियै। आँखिमे लोर गह गह भरैए, किया रोकै लए नहि सकै छियै, किया रोकै लए नहि सकै छियै।